नमस्कार, कार्यक्रम मिथिला में लऽ के उपस्थित छी हम सुष्मिता। श्रोता लोकनि, नदी मातृक क्षेत्र मिथिला में कोसी, कमला, बागमती, करेह, बूढ़ी गंडक, महानंदा आदि नदी सब अपन कतिपय धारा उपधाराक संग एकटा विशाल काई जालक निर्माण केने अछि। एहि क्षेत्रक बेसीतर नदी सब भूभौतिक परिवर्तनक कारणे अपन धारा के परिवर्तित करैत रहल अछि। एहि प्रक्रिया में हजारों चौरक निर्माण भेल, जे सैकड़ों मोइन आ छोट पैघ हजारों पोखरिक संग एहि क्षेत्रक सामाजिक ओ आर्थिक जीवनक मुख्य आधार रहल अछि। यह कारण अछि जे देशक आन भाग जकाँ मिथिलावासी के पानिक विकराल संकटक सामना नहि करय पड़ैत छनि। भूमिक उपरका जलक भंडार भूमिगत जलक भंडार के सेहो संभरित करैत अछि आ तें हमरा लोकनि के प्रकृतिक प्रति कृतज्ञ हेबाक चाही। एकरा संगहि ई अवश्य जे पानिक अधिकता सेहो वर्षा काल में प्रचंड बाढ़ि सँ साक्षात्कार करबैये। मुदा बाढ़िक विकरालता जतेक प्रकृति निर्मित नहि, ततेक पिछला किछु दशक में मानव निर्मित भऽ गेल अछि। ई कतेक पैघ विरोधाभास अछि जे जे मिथिला कहियो माछक निर्यात क्षेत्र छल, से आइ आंध्रक माछ खयबाक हेतु विवश अछि। क्षेत्र में प्रचलित लोकोक्ति सुखटीक बनीज ओ पशुपतिक दर्शन सँ ई ज्ञात होइए जे हेमन धरि काठमांडू घाटी धरि सुखौत माछ लऽ एतुक्का व्यापारी जाइ छला। सुखायल माछ बेच लाभ कमा ओ बाबा पशुपतिनाथक दर्शन कऽ के घुरैत छला। कलकत्ता ओ आनो शहर में एतुक्का माछ जाइ छल, जकर अपन विशिष्ट स्वादक कारणे विशिष्टता रहैत छलैक। जँ आइ माछक उत्पादन में हमर सभक आत्मनिर्भरता समाप्त भऽ गेल अछि तऽ एकर मुख्य कारण अछि वैज्ञानिक ढंगे मत्स्य पालन नहि हैब। हालक जनगणना सँ ई तथ्य स्पष्ट भऽ गेल अछि जे दरभंगा मधुबनी में प्रति वर्ग किलोमीटर जनसंख्या घनत्व 1000 व्यक्ति सँ टपि गेल अछि। दोसर दिस माछक औसत उत्पादन 200 किलोग्राम प्रति हेक्टेयर पर सीमित अछि, जकरा कम से कम 4-5 गुना तऽ अवश्य बढ़ाओल जा सकैत अछि। माछ पोसबाक वैज्ञानिक विधि के अपना कऽ एहि क्षेत्र में नील क्रांतिक स्वप्न चरितार्थ कयल जा सकैए के पर्याप्त संभावना अछि। पग पग पोखरि माछ मखानक संज्ञा से युक्त मिथिला में जलीय उद्यान ओ पुष्प कृषि के पर्याप्त संभावना अछि। उद्यान कृषिक अंतर्गत मखान, सिंघाड़ आ खोबी आदि प्रमुख जलीय वनस्पति सब के व्यावसायिक उत्पादन कयल जा रहल अछि, जकरा और विकसित करबाक अभियान चलेबाक आवश्यकता अछि। एहि तीनू वनस्पति उत्पाद के आजुक बाजारक मांगक अनुरूप प्रसंस्कृत कयल जा सकैए। मखान प्रकृतिक एकटा अनुपम उपहारक रूप में मिथिला के भेटल अछि आ दुनू के एक दोसराक पर्याय मानल जाइए। मखान अर्थात मिथिला, मिथिला अर्थात मखान। एकर कारण ई अछि जे मखानक संगठित खेती एहि क्षेत्र में कोसी कमला का झेरक चून रहित माटि वाला जलाशय में होइत अछि। आन सब ठाम एकर जंगली प्रतिरूप अछि। हँ, असमक बिल जे अपना ओतुका चौरक जेहन होइत अछि में सेहो मखान उपजैये, परंच ओकर बिया बहारबाक श्रमसाध्य काज हेतु अपनहि ओतऽ सँ लोक सब के बजाओल जाइत अछि। ई आवश्यक अछि जे पीढ़ी दर पीढ़ी अर्जित एहि पेशागत हुनरक उचित मूल्य हिनका लोकनि के दियेबाक हेतु एहि प्रव्रजन के समुचित कृषि आर्थिकी अध्ययन हुए। मखान उद्योगक विकास में निश्चित रूपे एकर सकारात्मक प्रभाव पड़त। अपन खाद्य ओ औषधिगत विशिष्टताक कारणे देश विदेश में मखानक लाबाक खपत होइत अछि। मखान में प्रायः 78% कार्बोहाइड्रेट होइत अछि, जाहि में सूक्ष्मतम परिमाण वाला स्टार्च उपस्थित रहैत अछि। एकरा संगहि एहि में प्रायः 10 सँ 12% अत्यंत उच्च कोटिक प्रोटीन होइए, जेकरा में आवश्यक अमीनो अम्लक अनुपात प्रायः 90% होइत अछि। एहि कारणे ई माछ मांसक समकक्ष भऽ जाइत अछि। मखान अत्यंत पौष्टिक आ वीर्यवर्धक भोज्य पदार्थ थिक, जे अपन उज्जर रंगक कारणे अत्यंत पवित्र मानल जाइत अछि आ देश भरि में धार्मिक संस्कार में व्यवहृत कयल जाइए। चीनक देशी चिकित्सा पद्धति में आ एतुका आयुर्वेद में एकर औषधीय गुणक उल्लेख अछि। मिथिला क्षेत्र में सामान्यतः मखानक लाबा के भूजि कऽ पायस बना के वा तीमन में पनीरक स्थान पर दऽ कऽ खेबाक प्रचलन अछि। ओना मणिपुर घाटीक विश्व प्रसिद्ध लोकतक झील में होय वाला प्राकृतिक मखान, जकरा ओतऽ थांगजिंग कहल जाइए, के मोलायम पात, डंटी, अजोह बिया, बीजांड आदि सब भागक प्रयोग रसदार व्यंजन आ चटनीक रूप में होइए। मखानक गाछक आन भागक प्रयोग विशेष कऽ दिसंबर जनवरी में अपनो ओतऽ कऽ के देखल जेबाक चाही। ई एहि हेतु जे माघ फागुन में सघन गाछ सबके उखाड़ि कऽ हटा देल जाइत अछि, किएक तऽ एकटा गाछक पूर्ण आच्छादन हेतु कम से कम 3-4 वर्ग मीटर जगह चाही। उर्वरक सभक प्रयोग समृदा संवर्धन कऽ अन्य जल जमाव वाला क्षेत्र में मखानक खेतीक क्षेत्र विस्तार कयल जा सकैत अछि। एहि सँ मखानक उत्पादन बढ़बाक संग एहि उद्योग में लागल लोकक हेतु रोजगारक अवसर सेहो भेटत। मखानक प्रसंस्कृत उत्पाद बनला सँ एकर निर्यात सेहो बढ़त। आ एहि उद्योग में लागल उद्यमी सभक उत्साहवर्धन सेहो हैत। पिछुला किछु वर्ष सँ माछक संग मखान के सेहो बैंक सभक कृषि ऋण योजना में सम्मिलित कऽ लेल गेल अछि। विस्तृत शोध द्वारा देशक विभिन्न भाग असम, मणिपुर, उड़ीसा, बंगाल, कश्मीर आ विदेश जेना जापान, चीन में पाओल जाय वाला प्रभेद सब सँ मखानो के उन्नत प्रभेद विकसित कयल जेबाक चाही। जलीय फसिल में मखानक बाद सिंघाड़क स्थान अबैया। सिंघाड़ आनो क्षेत्र में उपजैत अछि। सिंघाड़क जैविक मान मुख्यतः अन्य सभक समकक्ष अछि। सिंघाड़क संगहि खोबी सेहो एहि क्षेत्र में एकटा कुटीर उद्योगक आधार अछि। एकर हल्लुक लाबा सँ दाना वाला मधुर बनाओल जाइत अछि। मोकामाक टाल क्षेत्र में खोआ आ केसर आदि मिला कऽ सोहनगर मधुर बनाओल जाइत अछि। खोबीक संगहि स्वतः जात रूपे उगय वाला भेंट, कमल, कशेरुक यानी पानि वाला केसौर, चिचोढ़, कौआ ठुठी, घेनचुल, साड़ुख, कड़हर सदृश जलीय वनस्पति खाद्य भाग जाहिमे फल आ अधोभूमिक प्रकन्द सम्मिलित अछि के खाद्य आ औषधीय गुणक समुचित वैज्ञानिक विश्लेषण हैब आवश्यक अछि। एहि आधार पर एहि सभक व्यावसायिक दोहन कयल जा सकैत अछि। जल जमाव वाला क्षेत्र में पाओल जाय वाला पात में सरहंची, अड़ुआ, कर्मी, सुसनी आदि सागक रूप में भोजन में खनिजक आपूर्ति करैया। प्रकृति में मुफ्त उपलब्ध हेबाक ओ सामान्यतः एहि सभक खाद्य गुणक प्रति अनभिज्ञताक कारणे लोक एहि साग सभक उचित उपयोग नहि कऽ पबैत छथि। निकटवर्ती बंगालक कोलकाता महानगर में मुठियाक रूप में ई साग सब तरकारी बाजार में बिकाइत अछि। थाईलैंड सदृश देश में तऽ आने तरकारी जकाँ विधिवत खाद उर्वरक दऽ कऽ एकर सभक व्यावसायिक खेती कयल जाइए। एहि क्षेत्रक उद्यमी जल पर आधारित तीमन तरकारीक उत्पादन सँ जीविकोपार्जन कऽ सकैत छथि। मिथिलाक विशाल चौर सब में स्वाभाविक रूपे उगय वाला कतरा आ कोढ़िला क्षेत्रीय हस्तकलाक विलक्षणताक आधार अछि। सीकीक डंटी सँ आब तऽ दिन प्रतिदिनक काज में अबै वाला coaster, casserole, pen holder, table mattress आदि सामान बना कऽ समाजक महिला लोकनि अपन आर्थिक स्थिति में सुधार अनलनि अछि आ कतेको पुरस्कार सेहो जीतलनि। राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय व्यापार मेला में ई हस्तकृति सब नीक मूल्य पर बिकाइत अछि। ओहिना कोढ़िला सँ विभिन्न देवी देवताक हेतु मौड़, झाँप, माला सदृश मनोहारी कलाकृति बनैत अछि। बंगालक 16 कलाक अंतर्गत कोढ़िलाक बनल काली, दुर्गा आदिक प्रतिमा दूर दूर सँ कला प्रेमी सबके आकर्षित करैया। बाढ़िग्रस्त क्षेत्र में स्वयं उगय वाला अत्यंत हल्लुक काष्ठ वाला एहि वनस्पति पर आधारित हस्तकला के आरो विकसित कयल जेबाक चाही। दलहन कुलक ई वनस्पति अपन काष्ठीय भाग में नाइट्रोजन स्थिर करे वाला गांठ विकसित करैत अछि आ धानक खेतक उर्वरा शक्ति बढ़बैया। एहि क्षेत्र में अजस्त्र उगय वाला जलतृण में केंचुली अथवा ढाकन अत्यंत तीव्र गति से वृद्धि करैत अछि। एकर नियंत्रणक सब उपायक असफल भऽ गेलाक बाद वैज्ञानिक लोकनि आब एकर समुचित दोहन करबाक हेतु सलाह देलनि। एकर अंतर्गत एकर बायोमास सँ जैविक खाद आ बायोगैस के रूप में प्रयोग पर जोर देल जेबाक चाही। एम्हर देखल गेल अछि जे कुशेश्वर स्थान आ आन बाढ़िग्रस्त क्षेत्र में बेसी संख्या में मालजाल ढाकन के चरबाक कारणे काल कवलित होइए आ जेकर कारण वस्तुतः केंचुली स्वयं नहि भऽ एकर पात सँ सटल घोंघा नामक अंडा अछि जे मालजाल में प्राणघातक सूक्ष्म परजीवी होइत अछि। केंचुलीक पातक संग ई परजीवी मालजालक पाचन तंत्र में पहुँच अपन कुप्रभाव सँ माल के रोगग्रस्त बना दैत अछि। एहि कारणे होय वाला सिस्टोसोमियासिस आ आन रोग सँ पशुधन के बचेबाक हेतु आवश्यक अछि जे सोझे ढाकन चरबाक हेतु छोड़ि देबाक बदला आन चाराक संगे मिला के केंचुली खुआल जाय। आइ काल्हि तऽ सुस्वादु बनेबाक हेतु चारा के किण्वित कयल जाइत अछि, जेकरा एंसाइलेजिंग अर्थात चारा के सुस्वादु बनेबाक प्रक्रिया कहल जाइत अछि। अजस्त्र केचुली सँ सेहो चहटगर पशु खाद्य बनेबाक प्रयोग हेबाक चाही। केचुली पर आधारित कुटीर उद्योग के पुष्ट करबाक सब प्रयास हेबाक चाही। ओना दूर देहातक किछु लोक सुखायल कुंभी के जरा कऽ अपन भानसक हेतु आ आन दैनंदिन काज में ऊर्जा प्राप्तिक साधनक रूप में प्रयोग करैत छथि। जलीय पुष्पकृतिक अंतर्गत एतुक्का जलाशय सब में कमल, कुमुदनी, भेंट आदिक रक्त, श्वेत ओ आन रंगक प्रभेद के व्यावसायिक रूपे उपजा कऽ ओकर सभक आंतरिक ओ बाह्य निर्यात कयल जा सकैत अछि। एहि वनस्पति सभक औषधि गुणक आयुर्वेद आ अन्य देशी चिकित्सा पद्धति सब में उल्लेख भेल अछि। कमलक डंटीक औषधि उपयोग स्त्रीगण में गर्भस्रावक नियंत्रण में कयल जाइत अछि। हाल में जर्मनी में भेल एकटा शोध में पुरैनक पात में प्राकृतिक रूपे उपस्थित मोम के निष्कर्षित क लोटूसन नामक रंग द्रव्य बढ़ाओल गेल अछि, जेकर उपयोग औषधि ओ खाद्य से ल क एयरक्राफ्ट डिजाइन में सेहो भ रहल अछि। ई नव प्राकृतिक पेंट कवक ओ शैवाल रोधी हेबाक कारणे पर्यानुकूल सेहो अछि। एहि तकनीकीक आयात क एम्हरो ओकर औद्योगिक उपयोगक संभावना ताकल जेबाक चाही। ज्ञातव्य जे अंतर्राष्ट्रीय महत्वक संभावित रामसर स्थलक रूप में बिहारक सम्प्रति पहिल ओ एकमात्र आर्द्र भूमिक रूपमे कांवर ताल चिन्हित कयल गेल अछि, जे मिथिलावासी हेतु गौरवक विषय अछि। जय मंगला भगवतीक स्थान हेबाक कारणे ई धार्मिक आ ऐतिहासिक स्थल सेहो अछि। कांवरक अतिरिक्त दरभंगा जिलाक कुशेश्वर स्थानक दर्जनों चौर सेहो लाखोक संख्यामे आव्रजित पक्षीके जाड़मे आश्रय प्रदान करैए। एकर अतिरिक्त वैशाली जिलाक बरेला, समस्तीपुरक खेमैट, सहरसाक मत्स्यगंधा आ सिमरी बख्तियारपुर, कटिहारक गोगाबिल आदि अनेक प्रवासी पक्षीक प्रव्रजन स्थल अछि, जेकर पर्यटक स्थलक रूप मे विकास कयल जेबाक चाही। मिथिलावासी के प्रकृतिक प्रति कृतज्ञ हेबाक चाही जे एकरा प्रचुर जल संसाधन सँ युक्त बनौलक अछि। आशा करै छी अजुका ई अंक अपने लोकनि के नीक लागल हैत। आब देल जाउ अनुमति। नमस्कार। संकलन एवं वाचन सुष्मिता, प्रस्तुति अमित कुमार।